दाय गे दाय, बहिन के बियाह में से अयली हा, ततेक ने खा लेली, ततेक ने खा लेली तऽ जेना बुझाइ पेट में ममोर दै हा आ जुआला फड़के मारै हा। कते दिन मनसा के कहलियै कि यौ एगो शौचालय बना लिअ, सबटा काम धंधा छोड़ दियौ, शौचालय बना लू, आ से मनसा शौचालय नहि बनाबै है। कत दाय गे दाय, एते रात के हम जंगल झाड़ में कहाँ जाउ? हाँ, एतऽ साफ लगै है, एतऽ बैस जाइ छी। गे दाय गे दाय, आब जेना बुझाइ पेटमे लहर कनि कम भेल अख। गे दाय गे दाय, टोला मोहल्लामे ससुर भैंसुर सब आबि जेतै तऽ देख लेतै, तऽ ताहि दुआरे घोघ तानि लै छी। फेर पेटमे लहर मारे। आब जाके कनि, आब जाके कनि आर पेट हौला भेल। जेना बुझाइ कि गैस बनिके पेट डम डम करै छल अखन। गे दाय गे दाय, घोघ तानि लै छी। आ आ आ आ तोरी बहिनी, बुढ़िया तते ने सब्जीमे मसाला दऽ देलकै हन से पेटमे तते गुड़गुड़ाइया से नहि कही, कमहर जाऊँ से नहि कही। जंगलमे जायब तऽ मच्छर काटि लेत, आ सौंसे रोड पेड़ा घिरेने छै, पैर दैके रास्ता नहि छै, आ खोजि रहल छी साफ सुथरा आ से नहि मिल रहल यऽ अभी तक। बापरो लागैया कखन बैस जाऊँ से नहि कही। बेचैनी को देलक बुढ़िया मसल्ला दऽ के सब्जीमे। कोन दुश्मनी छलै बुढ़िया के से नहि कहे, से सौंसे हमरा आइ तबाह केने यऽ। कतहु बैसैके रास्ता नहि देख रहल छियै, सफैयत सौंसे बैसबै घिनेने छै, आ सौंसे कतहु बैस रहबै तऽ सौंसे लागि जायत हमरा, आ ओहो लए बुढ़िया लग जेबै आ खींचऽ पड़तै तऽ ओहो लए हमरा पर फायर भऽ जेतै। सौंसे अथिएमे लैट्रिन कऽ लेलकै, तऽ हमरे बैसै छी चिकन चुनमुनीमे देख रहल छी, एतै बैस रहल छी, साफ तऽ छै। आब निकल ने परोड़ के बिया। बाप रे, गेताय गेताय, आब जेना बुझाइ पेट पूरा खाली भऽ गेल। गे दाय गे दाय गे, के ते महकैले है गे, जेना बुझाइ कि कोई माल जाल खा के महकैले है। आय कतौ कतौ तऽ कोई नजर नहीं आबै है। है हिनका लाज शरम नहि होइ छनि जे रस्ते पर आके बैठ गेलखिन हँ? आँय, हिनके कहै छियनि। अहाँके नहि लाज होइए से रोड किछेन मे आबि के बैस रहै छी? हिनका कोनो चीज लाज शरम होइ छनि कि बेटी पुतहु बैठल ओतऽ आके बैस गेलखिन हँ? अहाँके नहि लाज होइए से सटि के रोड किछेन मे बैसै छी? मर्द के की छै, मर्द कतौ बैस सकै छै, महिला के नहि लाज होइ छै? कथी हिनका लग हम गेलियनि बैठेला कि इहे एलखिन हमरा पिछुआरा में बैठेला? कथी एलियै हम? हिनका विचार होवा के चाही। छुछुन्नर जतबे के काम करै छी, देखे में सुन्दर आ काम करै छी अथी। हैं? ज्यादा नहीं बोलथिन, कह दै छियन। अहाँ नहि हमरा से जादे बुरा बोल। कोई नहीं होतन, समझा दै छियन हिनका। हमरा की समझाबियै? अहाँ के समझा दे। हे, एहि के मतलब कथी? कोई महिला बैठल रहतै ओकरा पिछुआरा में आके सट के बैठ जेथिन? अहाँ ने किया जा जंगल में बैसै ले? हैं, मर्द के की छै, कतौ बैस रहतै कतौ किछु कऽ देतै, पैसा फो रोकै वाला नहि अन्हार छै। में हम कतऽ जतियै? पूरा गाछ वृक्ष देखै छै, अन्हार अंधेरा अंधेरा ने। मुँह कान सुधरी आ चाय सुछनरी करै छी। तऽ हिनकर हैं? चाल चलन कोन सा नीक छल? आँय, ई कोन सा चिक्कन छथिन? जब एगो गलत रहै तऽ एगो समझदार होबा के चाही ना, एहो तऽ बेसमझदारे छथिन। तोरी बहिनी नथिया नथी लगा के आयल छला रोड पर झाड़ा फिरे। तऽ हिनका केना छछार फटै छन? हम दुनिया कुछ करू, हमरा नहि हिनकर फटत। कमाइ। जतऽ बैस मर्द बैसत ततऽ आबि के बैस रहत, कोनो लात धा के नहि नहि के। किएक लात धा करतै? ई कोनो लात धा बाबा करथिन छुछार बेटी पुतहु मुनी से? बाजि गेल। आँय, बेटी छुछार पुतहु के मुनी आके बाजि गेल। सामने में पीछे में बैठ गेलखिन, हिनका लाज भेलन पहिले? आँय, हम तऽ अन्ने घुमि के छलियै। मर्द से बेसी महिला के लाज होइ छै, हटि के रहै छै बैसल, 10 लगा हटि के। हम गेलन हिनका लग। कते एहन? आँय, एहन एलखिन तऽ अहाँके तऽ लाज हेबाक छै से चलि जेबाक चाही कम्हरो कि मर्द चलि जाइ छै जाबे ई अहाँ बात बुझै तेज। छियै हम बड़ बुड़बक हम जाइए ओ अन्हार में अन्हरिया राति में तऽ किया ने कहै छियै घर बना कऽ लैट्रिन खुना दै लए अन्हरियामे नहि जेबै तऽ हिनकर जमीन छन हिनकर कथी जमीन? लगायल छन रोड हिनकर लिख देलकन हँ अहाँ से बेसी बैठा तो हम रहै छी रोड के की बात कर छियै अहाँ से बेसी धाही चलै छै अहाँके की चलै आ, ए करै छै ससुर छथिन ताहि दुआरे इज्जत करै छनि नहि तऽ अभी ई बा एहन बात बजतियै ने कि करनी ने हिनका लगतै ने कटकटा के अहाँ के एहन बात रहतै कि अपन बेइज्जती कऽ के भेज दी तू घर पर तब पता चल जीता हाथ बुझलखिन गेदाय गेदाय हगना है के हे जा टुनकी नहि धरै छै भूसप्पा नहि काटै छै आँय जे रास्ता पेरा पर गाँव घरके लोक सब घिना दै है कनो आँय इएह रास्ता पेरामे लोक सब कहाँ कहाँ के चलैया आ तै रास्ता पेरा के घिना के छोड़ि दै है कन आँय एको रत्ती श्रम विचार होइ है एको रत्ती श्रम विचार नहि होइ है भले के काम या तऽ चलि जाउ घर पर नहि तऽ हम पाती पाती दागि देब हिनका हिम्मत छनि पाती पाती दागे के कनि दाग के देखथिन ने नहि हम पंचायती बैठा देलियनि आ नहि हम पंचायत पंच पंच के कहलियनि तब हमर नाम हमर पंच की उखाड़ि लेतै की ये उखाड़ि लेतै बमा पुरबाली ये कथी लए झगड़ा झांटी करै छी की भेलै हैं? चाची, झूना लाल एना काका, बता की दियौ भेलै? तऽ, ई बुढ़वा आके हमरा पिछुआरा में बैठ रहल है हमर गलती है कि बुढ़वा के गलती है से कहत तऽ दूर जाओ कक्कर गलती है नहीं है कर एको रत्ती एहे अपना फैसला शरम विचार करथिन, नहीं होइया एहे फैसला करथिन ना। अरे कथी फैसला करती आँय? अहाँ सब कहते एको रत्ती लाज शरम हेबे नहीं या जे रास्ता पेरा के अहाँ सब घिने रहै छी एनी टाइम आँय? अरे जहिया जहिया दूध दुहा के हम जाइ छी एहि रास्ता से तहिया तहिया गुह माखि जाइ छी आँय? मुँह चप्पल कान नहि सुनरी पहिर के आबै छथिन, आ जान से? छिछनरी वाला करै छी आँय? रास्ता पेरा के जे अहाँ सब घिनबै छियै ई नीक केदा या आँय? इएह गंदगी से ने तरह तरह के बीमारी फैले है कन आँय? आ देखथिन तब कि एको अथी बुढ़वा समझे नहीं काची। छी अहाँ सब गलती सबटा ई बुढ़वा के हमर कोनो गलती नहीं अहाँके गलती या हमर की गलती रहतै है चुप हो चुप हो कथी कहै छै चुपे बात करैया एकरा एक रति लाज नहि छै सब बीच रोड पर झड़ा पीने छै हिनका बड लाज छल आँय? जे हमरा पाछू में आके पर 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 करे छलखिन इएह जे समादार छलखिन तऽ इएह किया नहि चलि गेलखिन गाछी बिरछी औंठ हाँ। तऽ गाछी मे- रास्ता पेरा के ई सब घिनबै छथिन नीक लागै है गाछी में जेबै तऽ घिनायल छलै सौंसे लागि जेतै धोती सब तऽ की काटि देतियै हम हाँ आ रास्ता हाँ। पर घिनबै छथिन तऽ रास्ता पर जे चलतै तकरा नहि लगतै नहि नहि रास्ता लगतै पर हमे घिनबै छियै एकरा में सुंदर लागे से तऽ रास्ता पर दूर जाओ। रास्ता पर आबि जाइ छै जाओ आँय? गद्दार ई बुढ़वा गद्दार केकरो नहि जीते देतै सबसे एनाही और कुछ खोजैत रहथिन सबसे अहाँ खोजै छी देखथिन काका ई सब जे घिनबै छथिन ई नीक केदा नहि है आँय रास्ता पेरा लोक साफ सुथरा राखै है कन ताकि 10 गो लोक जाइ है 10 गो लोक आबै है आँय साफ सुथरा रहतै तभिए ने 10 गो लोको चलतै ई रास्ता पर ओनाहितो भी कोनो गाँव गमाइत जाइ छी तऽ देखै छियै रास्ता पेराके घिनेने रहै है लोक सब आँय लोक घिनबैके नहि चाही रास्ता पेराके ओकरा साफ सुथरा जते रहतै तते बढ़िआँ रहतै आँय अरे अपना आस पड़ोसमे साफ सुथरा राखैके चाही रास्ता पेराके साफ सुथरा राखैके चाही कियाकि ओहि रास्ता पेरामे राही मुसाफिर सब चलै है आँय लोको देखते तऽ कहते हँ फल्लाँ गाँव नीक छै आ एना जे घिनेने रहथिन एहिसँ की कहतै लोक तऽ 10 गो बाते कहि के जेतै गैरे बात सुनतै आँय से तऽ सहिए कहै छी गाँवेके हिमता हेतै कि नहि ई तऽ हेतै गाँवेके हिमता हेतै आँय? तऽ किया नहि बना लै छथिन एगो हम- शौचालय हमरो भैंसा बिएतै ने बियावला छै आ बिया जेतै बेच के हम बनाइए लेब आब कियाकि देखथिन हिनको बेटी पुतोह है अगर जे बाध वन में करतै तऽ अपन इज्जत अपने गमाबै है लोक आँय गमबै है कि नहि सहिए कहै छी अगर घर में शौचालय रहतै तऽ घरे में सोच करतै ने हँ हँ आँय? आ जब समझदार छथिन तऽ एगो शौचालय जरूर बनवा लेथिन जरूर बनवा लेथिन है बमापुर वाली अहूँके कहै छी आँय ई तीनो पाल नथिया मनटीका लगबै बेरमे होइया आँय ओहि कालमे पैसा या छाउर माउर करैमे आ एगो घरमे शौचालय बना लेब से नहि हैत आँय? अपन इज्जत अपने गमबै लए चलै ठीके छी कहलखिन काकी कते शर्मिंदगी के बात है रस्ते पर बैठ जाइ छियै नहि नीक लगे है इज्जत पर पड़ै है आँय आ टुनकी वाला के कहै छै ये मीट मछली नहि खाओ एगो शौचालय बना लिअ सरदुआ बोंग पोता नहि बनाबै है की कहै छथिन आँय दूर घर जा। वाला चिकन रहे तब ने कुछो करी अरे घरवाला के तऽ अपना अपना बस में छै घरवाला के जेना यहाँ रखबै तेना रहतै आँय आ घरवाला यहाँ के बात नहि ठीक है मोजर करत काकी एहि बेर में रिलियो अरे महाजन नूने लेके रोटी हम खाओ लेकिन एगो घर में शौचालय बनवा लिअ वएह कहै ताकि छियै। घर के इज्जत घरे में रह एहि बेर में रिलियो महाजन लेके हम घर में शौचालय बना लेब बेशक हमरा लोन पर पाइ उठाबे पड़े, लेकिन हम शौचालय बना लेबै। ठीके कहलखिन। दूर जाओ। लाज लगैया। शरम विचार होइते तऽ एते देर में अहाँ सब बना ने रहितो। अहाँ सबके तऽ लाजे शरम नहि होइया। अच्छा चाची। आ काका, हिनको कहै छियै। गलती नहि ठीक छै, करबै। हमहूँ बना लेबै, भैंस बेच लेबै आ बना लेबै। सबसे पहिले हम इएह बना खाओ आ जरूर नहि बना। खाओ, मगर सबसे पहिले इएह बना। एगो रोटी कम खाओ, लेकिन घर में शौचालय रहतै तऽ अपनो इज्जत आ बेटियो पुतोह के इज्जत घरे में रहतै। सही। ई नहि कि पराया मर्दाबा सब रास्ता पेरा पर होगैत रहतै आ पराया मर्दाबा सब देखैत रहतै, से बात नहि होइके चाही। ठीक है काकी, जाइ छी हम सब। जाओ, झगड़ा झाँटी कथी लए करब? आ सब्सक्राइबर बाबू, अहूँ सबके कहै छी, ई हमरे गाँवके खिस्सा नहि छै यौ, आ हमरे गाँवके रीति रिवाज नहि छै, अहूँ गाँवके बात है ई, अहूँ गाँवके यौ। हर गाँवमे देखियौ अखन जाकऽ तऽ रास्ता पेराके लोक सब घिनेने रहै है, कते खराब लागैत रहै। ई नहि करबाक चाही। आँय, जते साफ सुथरा रहै रास्ता पेरा, ओते चलैमे नीक लागै है, ओते प्रशंसा होइ है गाँवके। आँय, आ रास्ता पेरा पर घिनेने रहबै, ओहिसँ की हैत? ओहिसँ अहेँके खरापी हैत, गाँवके हिमताइ हैत, तरह तरहके बेमारी से उपजत। ताहिसँ बढ़िआँ साफ सुथरा केहन राखब यौ? अड़ोस पड़ोस साफ सुथरा कऽ लिअ, रास्ता पेराके साफ सुथरा राखू। आँय, ओहिसँ कोनो तरहके बेमारी नहि आयत। आ घिनेने रहबै तऽ तरह तरहके बेमारी हैत। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती ई सब करै छलखुन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे शौच करैके यऽ तऽ अपना घरमे शौचालय बना लिअ, अपना घरमे शौचालय बना लिअ। बल्कि एगो रोटी कमो खायब, लेकिन घरमे शौचालय जरूर बनायब।